नमस्कार, प्रणाम, गोर लागै छी, प्रणाम करै छी अहाँ सब गोटाके। अहाँ सब गोटाके स्वागत यऽ अहाँके अपन चैनल गाम घरमे। तऽ आइ हमर सबके एग्जाम छी, परीक्षा चलि रहल यऽ लगमा आश्रम पर। तऽ सोचलहुँ जे हमसब तऽ जेबे करब आओर अहाँ सबके सेहो घुमाबी लगमा आश्रम पर। ओतऽ एगो बहुत भव्य मन्दिर बनि रहल छै, तऽ मन्दिरके किछु दृश्य अहाँ सबके जरूर हम देखायब। आओर परीक्षा जेनाकि बतेलहुँ जे हमर सबके परीक्षा चलि रहल यऽ, तऽ लगमा कुट्टी चलू घुमबै छी आओर परीक्षाके किछु नजारा सेहो देखायब जे केना चलि रहल छै, की केना छै, की केना विद्यार्थी सब अबै छै, कते आसपासके हर चीज देखायब। चलू हमरा सङ्गे बनल रही, अपन प्यार दुलार आशीर्वाद एनाही दैत रहू हमरा। आओर चलू अहाँ सबके लगमा आश्रम लगमा कुट्टी घुमबै छी। एतऽसँ पहिले जाइत जाइत पहिले दीपकके सङ्ग करबै आओर ओकर बाद फेर निकलबै। चलू घुमबै छी अहाँ सबके लगमा कुट्टी। स्टेडियम पर देख रहल छी, पता नहीं कथी लगले हँ, कोई नेता तेता एते लागि रहल अछि, ओही के लेल बनले हँ। देख रहल छियै अहाँ सब ने। और हम पोखरबिंडा के स्टेडियम छी। हॉस्पिटल भऽ गेल आयुष्मान भारत। मिनी ब्लॉग चलू फाइनली हम सब लगमा कुट्टी पर पहुंच चुकल छी, जेनाकि अहाँ सब देख रहल छियै। और अंदर हम सब प्रवेश करे वाला छी, देखियो अहाँ। और जे मंदिर के लेल हम अहाँके एते काल बतेलहुँ जे जाहि चीजके दर्शन अहाँ सबके करबै के लेल रुकेने रही, सो इएह मंदिर छियै, जे कि बहुत भव्य बनि रहल यऽ, बहुत ज्यादा भव्य बनि रहल यऽ। और ये जे देख रहल छी लोकेशन से हमर सबके अहाँके कुट्टी भऽ गेल, एतै हमर सबके एग्जाम चलैए। ई अहाँके दरवाजा भऽ गेलै, मेन गेट इएह छी। और जे मन्दिरके लेल हम कहि रहल छलहुँ ने से ई वला मन्दिर छियै। बहुत भव्य मन्दिर बनि रहल छै, देख सकै छियै अहाँ सब, बहुत भव्य मन्दिर बनि रहल छै। चलना है कनी गाड़ी। हमर सबके एग्जाम खतम भऽ गेल आओर हमसब घर पर आबि चुकल छी। हम दीपक दुनू आदमी घर पर आबि चुकल छी। आओर जे छै से 3 बजेसँ लऽ कऽ आओर 6 बजे तक हमर सबके एग्जाम चलै छै। तऽ जे किछु बीचमे देखा पेलहुँ अहाँ सबके जरूर देखेलहुँ। तऽ अहाँ सबसँ विदा लै लए चाहब आओर जेनाही अपन प्यार दुलार आशीर्वाद हमरा दै छी ओनाही हमरा दैत रहू। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।